पुराने गीत गाओ ने ई सब। लडुआ, ए लडुआ। लडुआ भैया। कथी कहै छो? का हो तोर भैया? घरे में। बोला ना। बोलबी ना। भैया हौ। गैया छी। कॉल पर गेल छलो। हाँ, कल पर भैया छै। एगो खुशी के बात है, आओ ना। बैठा ना, बैठा ना। बैठ। बैठा भैया, हाथ कर। खुशखबरी के बात हो। कथी भेलैया? तोहर बियाह ने फाइनल भ गेलो। गैया, हम कहै छलियो ना। फाइनल भऽ गेलै? हाँ। देखा सुनी तऽ नहि होतै? नहीं, नहीं, सब चीज देख। ओके भ गेलै। ये अच्छा ठीक है, गोर लगै छै तोरा सबके। कते दिना से हम कुहरै छलियै जे बियाह होत, बियाह होत, नहि होइ छल, लेकिन तो सब लागि पड़ला। हाँ। कनिकबे मारि खेलियै, दुइये चारि चप्पल मारने रहै तऽ बियाह फाइनल करा देल है। देख, गोर लगला से कथू नहीं हेतै, जे कहै छली भोज भात से तऽ करही पड़तौ। नीक से भोज भात हमरा सबके खिबो। ठीक है, ठीक है, हम कमाइ छी, ढौआ जमा करके हम भोज कर। आर सुन ना बात। हाँ। कहलको कथी? कथी? मंदिरे में बियाह करबी। आरो निमन बात। हाँ, जल्दी जल्दी बियाह भऽ जेतै ना। आइ ने काल्हि कहलकै। तऽ ठीक है, काल्हि खन होतै, लेकिन एगो बात कहै छियै भैया। कथी? जमे कुछो तो सब कैला, लेकिन हमरा जेना चुनरी किनबै, मौर किनबै, तऽ ओहि सबके लेल ढौआ नहि है तऽ केना? चुनरी ए भैया, चुनरी तू ओढ़बा? हाँ। हम कि मौर? ओढ़बै, कनिया के तऽ देबै। हाँ, हाँ। अच्छा, चिंता नहीं ले, हमनी सब कीन देबै। अच्छा ठीक है भैया, कह। होतै तऽ ले जाय। भौजी के पठा दिअ। होतै, ठीक है, जा। गीत उत गाबि देतै ना। आब तोहर मन संतुष्टि भेला कि ना? हाँ। चल भैया। भैया। आब हमर बहिन संगे खेलत हमर कनिया। आब तो कतौ नहीं जाइए, भौजाई के पकड़ कर रही है। हाँ। हाँ, आ बदमाशी करते तऽ हम छियै, गौवा समाज के बजा के पंचायती बैठा देबै। भैया हौ, भौजी बदमाशी करते तऽ तू पंचायती बैठेबो? तऽ कथी ओना नहि जीत देत। हे, एना कर, बियाह तऽ आब भऽ जेतो, ई सब पूछला ने नहि नीक लगै छौ। हे भगवान, गे एहि पर कला लागल छै, शुभ के संकेत है, नजर बिजर नहि लगतै, ताहि दुआरे लगा लेलियै। आब काल्हि खुमा बियाह होतै, जाइ छी एगो बढ़िया कपड़ा शर्ट किनला। हाँ, बिकटे सन के मुंह लगै छै। हँ, जाइ छी मनीषा भौजी के कहबै। दैया मल्लो फेर ने कोनो गीत उत भेल आगाँ दूर, एकरा सबके मन ने कथी कथी फुराही। चल, गीत तऽ गवाही जाइ छी, गाबि दिअ लागी। अगर नहीं एलौ अमन सागर? हौ, 2 बाजे गेलियै बजबला। बाप रे बाप, हम कहलियै दोसर के कैला बजाबी, अपने टोल पड़ोस के लऽ कऽ काम कऽ लेब। हाँ, ओहे। बड़े लेट लगा। भैया, सुन ना, कथी कहै छै? हाँ। तोरे तऽ रंग बिरंग के गीत आबे, तू है उठबा ना, सुनते तऽ अपने एतै। गाबऽ ने। नहि आबऽ दह, तकरा बाद एके बाजी उठो। हाँ, ओहो बात कथी। हाँ। ये भौजी, ये कते लेट कऽ देलियै यार। दूर की कहू ये बुआ, हमरा काम से फुर्सते नहि होइ छल ग। कही पहिने काम कऽ लै छी आ तब गीत गैबै। हाँ, तब ओ कहक पर भैया समाद लऽ कऽ अयलै जे कथी कहै जे काल्हि खुमा माला फेर होतै, ताहि दुआरे तऽ कहलियै जे गोसाईं के गीत नहि होतै तऽ केना होतै। सब गोरा कहि। उठाओ, उठाओ भौजी, उठाओ। उठा। उठबियौ ने, यही के होइ हल। या साँझ दियौ, साँझ दियौ, घर के लक्ष्मीनिया हे, साँझ बीतल जाइया, बीतल जाइया, गोरैया बाबा घर साँझ हे, साँझ बीतल जाइया। गई तेल से नुरला भौजी के दही जो आ कथी के दिया गोसावा, कथी सुत बाती हे, साँझ बीतल जाइया, कथी के तेलाबा जरा हे, साँझ बीतल आय। ले। यान गेल। हाँ। हाँ, सब सामान अही में हो। भैया हो, भैया, गोर लगै छियै हे, कनि सबेरे कहिया एकरो फोन कऽ दिअ। हाँ। हाँ। चारि तऽ जाकऽ भेंट कऽ कऽ कहिया हँ जे कते बजे जेतै मंदिर ने, हमरा विध व्यवहार के जमे कुछो कऽ ले। अच्छा ठीक है, फोन कर दे। भैया। हाँ। बाप रे बाप, भौजी तऽ अही पर लाइट मारता हो। तऽ रहऽ दही ने, लाइट नहि मारतै तऽ कथी रहऽ दही ने। बड़ा नीक हवा। तऽ ले ताले, हम जाइ छी घरे। होतै होतै, जा। गीत गाबि के चलि आयब। होतै। आबैत रहिया, बीच बीच में आबैत होतै। रहिया। हाँ हाँ, ले यहाँ रे राम। ये नहीं भेलिया। ये एकटा बात कहू? कथी भेलिया? गहना गुड़िया नहीं है, गहना गुड़िया बिना तऽ सुन लगतै। हे भगवान, ओकरा कहि देली धरफड़ी में बियाह होय है, बियाह के बाद हम देबै ने गहना गुड़िया। या ई वाला हार पेन्हा दियै? पेन्हा दियौ ने, अहाँके बाद में कीन देब, पहिले मुटियर करै छी। बौआ भेल? हाँ भौजी, भऽ गेल। जल्दी करे, उ सब होते ओए पुइ गेल या मंदिर ई में। पहन लू। या ने गीत गाओ ने ई सब गबी है। एकरा से हाँ, हाँ, संग नहीं देतै नहीं गाओ बहुत नीक। हमरा सबके नहि होइया गेल भैया हे कहै है गीत गावला लड़का लड़की जकर बियाह होय से जे गबै है तऽ शुभ होई, ताहि दुआरे गबै। हम बुझै छी सब शुभ होई, बुझलियै? गाओ गाओ अहाँ। या ते सारे मेला गाला पिया आशा यार घोरी जाओ घोरी जाओ सखी हे सहेलिया सखी हे सहेलिया रे हे जतना हम या साला गवला या साला। आब अहाँ घर नजदीके हब। हाँ। अहाँ सब जाओ, हम सब जाइ छी अपना घर। या अच्छा यो अबैत रह। एहू पे करते बड़ सोहारी के भार लगे। हाँ। हाँ हाँ जा। आब एके गाँव में है तब मतलब अभी इतना चलि नहीं ने बात है गोर लागि लियौ, गोर लागि। ना, बड़ नीक कैली, अब हने बियाह शादी करवा देली, आब कते खुश रहतै। नीक से रह। ला जा आपो साला ने दाइला बाछिरिया बाबा बिछि बिछि खा दाइला बाछिरिया बाबा बिछि बिछि खा हमर बाबा हमर बाबा अठीबा के दादी हमर बाबा अठीबा के दादी जरा ही सुता दाइला बाछिरिया बाबा बिछि बिछि खा भगल बिया। कते आब लाबा छिड़िएबे आ बीच के खेबे आरती ला कभी ना। ए यारती तारती छोरा या तो होबे करता। आप देखलिए आई ऊँट पहाड़ के नीचे आय चुपचाप आब गोर लाग जही हाथ से मारने रहे हमरा चप्पल लग तही हाथ से प्यार कर आब प्यार कर प्यार कर कर जल्दी से। ये यहाँ वही के बदला ले लिया। त बदला नहीं लेबै हाँ कनी सुंदर कह देलियो त सौतीन के बेटी हमरा मारले ह चपले चपले ओकर बदला ले लियो। देखलिए बियाह के टोलबैया के सहयोग से ले लियो कोने ले लिया। आइए त कैला ओना मरली कहियो त ये हमरा जिसका देने छली। जिसकने नहीं छलियै या एकरा अपना सूरत पर गुमान छलैया। हम कहै छियै केकरो अपना रूप रंग पर गुमान नहीं करऽ चाही। भाग कपार नसीब ककरा कतऽ लऽ जाइ है दोसर के दूसर के ने चाही ये से ही केकरा में यही ठंग छलैया। हे देखियो लडुआ त आब झगड़ा नहीं करू, आब बियाह शादी भऽ गेलै मिलजुल के रह। बीतल बात के नहीं उखाड़ त मिलजुल के रहबै। हम वएह कहलियै जे घमंड के खरापी करै है या भऽ गेलै बियाह दान उनटे मरल के तकर फल भेटलै। एक सुंदरे कहलियै तहि पर हमरा मारल ना। हम कैला छली मारने, ओ हमरा कथि कहै छली अहाँ बड़े हॉट छी। हाँ भैया तू त तेहने बात करलो मार खाए वाला त मारतो ने है हॉट कहै है लड़की सब लड़की सब खुश भऽ जाइ ताहि दुआरे हम खुशी चलते कहलियै जे हॉट लगे हॉट खराब बात है भैया। अपने ने दिमाग अपने ने है कल ओइ तक ना हम ब्यूटीफुल खा लेने रहिए। ए सॉरी सॉरी गलती भऽ गेल। जुआन जहां लड़की के नहीं कह पड़ी उ सब ये बचगरे के कह पड़ी है भगवान के यहाँ के सब। अच्छा ठीक है या गलती भऽ गेलै। चल आब, आब जेना भेलै सुख दुख दुनू गोरा जरे जरे बीता होतै। होतै त आब तू सब तोरा के बियाह भऽ गेलौ ने। हाँ। आब हम सब जाइ छी घरे अपन। ए, होतै जा रुका ना अब भोज हमरा सबके कहिया खेला से है त अखन त बियाह भेलै तुरंत खा लेबा भोज कि एक महीना रुक ढौआ जमा होइ है या ठीबा ए या ठीबा भार लऽ कऽ जहिया होतै ना तहिया भोज कर। अच्छा ठीक। बहु भोज बहु भोज। हाँ बहु भोज। अच्छा ठीक। हाँ, जा। चल चल बहु भोज हे भगवान। आ दुलाहिन है वना कत हर बिर्रो में चने जा छी आगा जो वनी जो लोटा ने कनिका पानी लेने आ गिलसी में पानी लेने आ जो जल्दी से। हाँ ये अपना दुनू गोरा याद देखियो गलती हमरो रहे या अहूँ के रहे तैया समझौता नहीं केली आ बियाह दान भऽ गेलै। हम ओना खराब लड़का नहीं छी, हम बड़ सीधा साधा छी। हमरा लगमे रहब तऽ जमे किछु के सुख खाना बनेनाइ रोटी पका लै छियै बर्तन माजि लै छियै चूल्हा चौकी गोबर करसी जमे कऽ लै छी। अहाँके कथी सब अबैया? हमरा सब कुछ अबैया, आब हम ई सब काम कऽ देब, अहाँ बाहर के काम करब। सही में? हाँ। गई दैया गई दैया गई एहन घरवाली भगवान सबके दो। अबिते देरी घरवाला के दुख बुझलकै चूल्ही फूकते फूकते छला मुँह धुआं जकाँ भऽ गेल। या अहाँ चूल्ही फूकब हम जाकऽ शीशो पांगब आ तब दुनू गोरा कमाइ खटाइ। गैया ना ला